कथी खेबो ठकुआ हाँ खइयो हम और अथियो खेबो कथी हो या उखियार हाँ खइयो और कनी हमरा भुसुआ दऽ दी हाँ हाँ देबो खइयो हाँ ठीक छै नानी हम खेबो पूरी अच्छा हम बटको फरबो हाँ हाँ बम हाँ फरियो ठीके छै हम बटके फरबो अच्छा हम तऽ सेबो खेबो हाँ खइयो हम तऽ केल मैया आँय हम तऽ केलो खेबो हम तऽ अंगूरो खेबो दू गो लीह दुनू हाथे बुझलह लतामो खेबो खइह बुझलह हाँ फरियो हम तऽ बम फरबो गोर लागि लीह घूरे में धऽ दियौ बम दिन कर के गोर लागि लीह चौथी चाँद के राणा माय के हे राणा माय समांग दिअ फेर आगाँ सास करब आनन्द रखने रहू से कहियौ हँ तब अहाँ सब गोर लागि लेब तब अहाँ सब भोग लगायब बुझलियै हँ ओना नहि उगतेबै हँ हम अथियो तऽ खेबो ओना बाबा मिश्र रहथिन नारियलो खेबो हँ हम तऽ की खेतियो खेबो नारियल तऽ लोक अङ्गनामे खाइ छै बुझलह हँ आओर और खेबो हम हाँ कुसियार हाँ भुसवा हाँ पूरी हाँ सब चीज खइहऽ लड्डू हाँ सब चीज खइहऽ सब चीज खइहऽ बुझलह हाँ हम तऽ चुरचुरियो करबो हाँ फरिहऽ पटक्के फरबो हाँ तहूँ छोड़ छोड़ियो फरिहऽ पापा नहि ने औतऽ तहूँ फरिहऽ हम तऽ घूरे में दऽ देबै एना तऽ तऽ छिड़िया जेतऽ क्यों भऽ जेतै छिड़िया जेतै गिरनी नहि हेतऽ चलऽ तो बोले छिड़िया आइए ना लगतै कतौ ए घर छ की बोले झड़क जेतै तऽ बनि लड्डू सब खइहऽ फिर खेबै हाँ सब चीज खा लिहऽ पानो खेबो हाँ पानो खा लिहऽ बुझलह केलो खा लेबो हाँ केलो खा लिहऽ भुसवा खा लेबो हाँ सब चीज सब चीज खइहऽ बुझलह कोनो चीजके नहि छै अभाव हँ चौठी राणा माय नहि रखने छै कोनो चीजके घाटो अभाव बनेबै ना हँ अहाँ तऽ घाटे घाट बनबल जाइ छै ना अहाँ तऽ बनौलहुँ घाट पहिले अहाँ छी ने पातर अहाँ बड़ तेज छी यौ बाबू तेज छियै तऽ ओनाहिते छै तेज हँ ठीके कहै छी अहाँ बड़ सुन्दर छी बुझलियै हँ जे लोक कहए ओ मलकै छै हँ मलकै छै घुरदी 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 ना घुरदी ना घुर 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 आब की सब हेतै आब कुछो नहि हेतै तऽ फटक्का फोड़ते दिनकर मे एना कऽ हाथ उठौतै एना कऽ राना माय कऽ उठौतै एना कऽ गोर लगौतै पानिमे ठाढ़ हेतै नारियर लऽ कऽ ठाढ़ हेतै सब चीज पनिया हेतै लऽ कऽ ठाढ़ हेतै हँ तब जेतै औतै बाजा सब बजतै रेडी बजतै तब आमक फटक्का गाछ पर फोड़तै। टाँगल जेतै सब चीज हेतै अहाँ तऽ इएह सब अहाँ देखते रहै छी यौ।